प्रसाद मंडल जी जे पूर्व डीलरो साहब छथि, डीलर साहब नाम से विख्यात छथि, हिनकर अंतिम पर तेसर पुत्र विमलेश कुमार का विवाह 6/3/23 का छियनि। ओहि उपलक्ष्य में डीलर साहब कन्हौली गांव का संपूर्ण यानी कि 12 वरण का भोज दै छथि। इएह उपलक्ष्य में हम सब एतऽ बैठल छी। तऽ ई संदेश जे छै से हम ललित संगम कॉमेडी के तरफ से कहै छी। बुझलियै लाल चलाक बाबू, एते जे अहाँ देखने हेबै भीड़ भाड़ से वएह के दुआरे छै। चालू छै। और कला दही के बारी जे छियै, दही के बारीक रसगुल्ला, लाल रसगुल्ला जे बांटबै ओ रंजीत, हमर रंजीत, अंजीत, नरेश भैया, राधे श्याम मंडल, राजेश, अशोक कुमार, अरुण कुमार, राघव शर्मा, कमल नारायण, ई सब ललका रसगुल्ला यानी कि लाल मोहन बांटबै। चलू चला बाबू, और हम देखबै छियै भोज का अहाँके मजा। चलू हमरा साथ। रसगुल्ला जे बारीक छियै ओहि पर तैयार करू। कैमरा सीधा छै, कनी लेट देखेतै ने, मोबाइल बराबर नहि चलै छै लाइव के हिसाब। राहुल कुमार मंडल, अजीत, अंजित जी, विजय कुमार, अमित लाल, शैलेश और संतोष। अहाँ सब जे छै से रसगुल्ला बांटै के लेल तैयार रहिए। उंगली बंद यौ। हाँ, अनाउंस केहन छै सर? स्टैंड छोटा सा एना घूमबैत हुए निकल के उठि जेतै। आब ओन्ने शुरू कर, यहाँ घुसना आ लाइने लाइन जे छै से मतलब घुमा देबै। मोबाइल नहीं लइयो। कोडी बनि रहल छै। देखियो वीडियो। जाओ ना, आगे जाओ ना, जाओ, संग में जाओ, आगे। पुछबो करबै कि पुछबो केहन बनलै, ठीक बनलै, ठीक ठाक रहलै, से सब पुछबो अहाँ। कहियो। चलो। देखा नहीं। मोबाइल में देखियो, देखा रहल छै, लाइव छै। चल जाए। चल, काते काते। देख ले, ठीक है। कते तक एबै? आदमी सब छै यही। चलू। लाइन में की घूम गेली? बढ़िया से कतौ खड़ा एक एक जगह ले ले। आय। अहाँ भेटल, अहाँके देलहुँ बढ़िया लाइन छै, लास्ट वाला में। पूछे वाला है कि रह गेलो अहाँ? चलू, माइक लिअ अहाँ, माइक लिअ, माइक लिअ, हम कैमरा सम्हारि लेबै। जेनाकि अखन हमर अवधेश गुरुजी अहाँ सबके बतेलथि कि डीलर साहेबके छोटका तेसर पुत्र विमलेश कुमारके शादी छै 6 तारीखके। ओकर जे छै भोजके आइ प्रयोजन रखल गेलै हन। ई अहाँ सब नजारा देख लियौ, भीड़ पूरा कचाकच भरल छै, जाहिमे 690 आदमी। करीबन 700 आदमी एक ट्रिप में बैठल छै। बाबा। अखन नहि सुनि रहलियै अहाँ। 690 आदमी बैठल यऽ एहि तोरमे अखन तक, तकर हम लाइव देखा रहल छी। कमेंट करैत रहबै। चलाक बाबू। 1 2 सबके गनली हँ। सबके गनि लेलियै हँ? हँ, सबके गनि लेलियै यौ। देख रहल छियै अहाँ सब, पूरा भीड़ कचाकच छै। एखन पता नहि एहन एहन तोड़ कए तोड़ हेतै। आब 10 तोड़ होइ चाहे 20 तोड़ होइ। लाइव छै तऽ कोनो प्रॉब्लम नहि छै। अहाँ सब देख रहल छियै, हमसब एहिमे जे मतलब सामग्री वितरण करे वाला छी, ओहिमे करीबन 180 आदमी छी, जकरा बारीक के नाम से जानल जाइ छै। नहि नहि, कलम कथी के? अनाउंस भऽ गेल छै पहिले। कुछ के तब करी। अरे, अनाउंस भेलै, ओतऽ लाइव स्टार्ट होते छै। लाइनो आर में घूमू ने यौ। एगो चलू। रहने दो, एगो रहने दो। चलू ने तऽ हमरा जरूर। लाइव एंड कर। लाइव चलाक बाबू कहि रहल छै रहै देला, अहाँ कहै छियै जे एंड कर। नहि रे, और कनी दे। हँ, चल रही ने की। लेकिन एगो सीन के बराबर देखेबै तऽ कोनो प्रॉब्लम। तऽ और सीन ले ने, उमहर जाके अगाड़ी ओहि। चलू ने, जरूर नहि जरूर। रही। चल। उमहर जो ने, सब टोली सब बैठल छै। पब्लिको के लऽ सकै छी, एक एक पब्लिक लऽ। हाँ तऽ चलू ने तऽ हमरा जरे जरे यहाँ रहियो। टेंशन नहि पूछैत रखू, खड़े रहियौ। भला ठीक रहतौ, खड़ा कए दैया ठीक कुछ खड़े। अहाँ एक जगह नहि हेतै ठीक। नहि कहल जाइ छै, ठीक छै। रे सचिन मा रे छोड़ा। स्टैंड नंबर क्या दिया है? चलो। तब की घुमै छियै? एंड करब। खूब मन से देखियौ लाइव। करब एक जगह कतौ और, दोसर जगह चलू तब। एबे ओहि गाछ चलू लग। ने, घुमू ने तऽ ओहि तरफ चलू। चलू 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 चलू। चलू। आब दोसर तोड़। तऽ एंड कऽ दियौ ने तब, आबि गेल छै सबके। अहाँ सब देखैत हेबै जे गार्जियन सब छै, सब गाइडेंस कऽ रहल छै। ई सब भेलै गार्जियन छै, जे सबके देख रेख मे एकदम तत्पर अछि, लाइनो मे भी घुमि रहल अछि, जे देखभाल कऽ रहल अछि। चलू। हँ, 690। आदमी। कते बेर कहबै आप? देख लियौ। आब 2000 भऽ गेल। हमसब कोशिश रखब एहिसँ अगिला तोरमे भी फेर आबैके या अहाँ सबके देखबैके। अगर नहि भी आबि सकलहुँ एहिसँ अगिला तोरमे तऽ ओहिके लेल एखनेसँ हम अहाँ सबके एडवांसमे क्षमा चाहै छी, किया तऽ एतऽ भीड़ बहुत ज्यादा छै आओर काज भी बहुत ज्यादा छै, क्योंकि पूरा ग्रामीण स्तरके भोज छै, जाहिमे कुल मिलाकऽ कमसँ कम हमर जे हिसाब अछि 6000 प्लस आदमी खेतै। ताहि दुआरे काज भी बहुत ज्यादा छै, तऽ भऽ सकै छै हम दोबारा आओर लाइव नहि आबि सकी, ओहिके लेल क्षमा प्राप्ति करै छी। चलू हम अहाँ सबके देखबै छी। अमित हौ, अमित से बजबाबै छी। बजे वाला अमित, अमित। देखी माइक गिर गेलै। अपना अपना हिसाब से। भाई, ओ ठीके छै, कनि कमेटी के हिसाब से बजियौ। की बजबै? जतेक आदमी बना कऽ बजक ने, मुँह मे बजक, माइक छियै ओ। बजबै। बात न स्टार्ट करू, विषय की करै छै? भोज बारे में बोलू ना। कहियौ ने भोज बारे मे, अपना गाँव के पहिले लाइव छै, लाइव चल, सोच के की कहै छै भोज के बारे मे कहियौ ने। भोज के बारे में। भोज बारे मे कहियौ, जतेक आदमी। तऽ आइ अहाँ सब देखै छियै जे आइ बम भोला डीलर साहबके घर पर जे छै से आइ सामूहिक सामाजिक भोज छै, आ सामाजिक भोजके आयोजन छै, जाहिमे सब लोग बैठल छथिन आ बहुत बढ़िआँसँ बहुत बढ़िआँ भोजन भऽ रहल छै। ललित संगमके यूट्यूब चैनल पर अहाँ सब ई देख रहल छियै जे भोज केना भए रहल छै, लाइव देख रहल छियै। आओर एहिना अहाँ सब लाइव देखी आओर सब्सक्राइब करी आओर चैनलके बेल आइकनके जरूर दबाबी। आ देखियौ एहि भोजमे जे छै से एहि कन्हौलीके, सम्पूर्ण कन्हौलीके सब जातिके लोग, सब वर्गके लोग, मतलब एक एक बच्चा बच्चा एहिमे सम्मिलित छै आओर पूरा ग्रामीण एहि कार्यक्रमके सफल बनाबैके लेल देख लियौ कहीं केना सबके एकदम भिड़ल छै। तऽ ललित संगम कॉमेडीके तरफसँ अहाँके अहिना नया नया चीज भेटैत रहत, ताहि दुआरे हम अहाँके फेर एक बेर रिक्वेस्ट करब अपने सबके कि सब्सक्राइब जरूर करी आओर बेल आइकनके दबाबी ललित संगम कॉमेडीके यूट्यूब चैनलपर। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहाँके अमित भैया। आओर हमरा देखियौ एतऽ जे गाइडेंसके रूपमे, गार्जियनके रूपमे एतऽ छथिन डॉक्टर साहेब, किछु कहै लए चाहै छथिन एक लाइन। आउ अहाँ अपन शकल देखाइ दियौ। कहै छी सब गोरा मिलकर सब्सक्राइब करू, लाइक करू, भऽ गेल। चलू thank you, thank you. चलिए गाड़ी चले, किसी को अथी नहीं कीजिए। लाइव छै, लाइव के छै तो केना कहै छै तो। ए दोस्त आइए लाइव में भिड़िए नहीं से। ई जे एतऽ अहाँ देख रहल छियै तऽ कच्चा कच भीड़ छै, सब आदमी बाँटलियै हन। अहूँके पर्ची छै, हमरो पर्ची छै, ई ओहिना पर्ची नहि छै, सबके विभाग बाँटल छै। आओर अहाँके केहन लगल ई भोज? देखलियै एतुका माहौल देख कऽ केहन शान्तिपूर्वक सब निपटि गेलै? हाँ, सब कुछ शांतिपूर्वक निपटल है। एहन हम मीडिया वाला नहि छियै, अहाँ ओने कहियौ। अपना अपना रूप का करू, वो ने कुछ रहे। हँ चलू ठीक छै, अहाँ भऽ गेलहुँ, फिर फुर्सतमे छियै। फुर्सत में छियै। ए हमारे ग्रुप का मेंबर का कुछ शब्द बोला दे। देखियौ ई सब जे छै ई सब तो फिर कभी चल चल आगू चल। चल भऽ गेलौ। तो सिग्नेचर पर गाड़ी गाड़ी जेबै। ई तोरा सबके जा रहल छै, सब लाइव चलि रहल छै, है की? कमेंट वीडियो कैंसिल नहीं आ रहा है। की बोला? लाइव यूट्यूब पर जाके देखी। फोटो दियो ना, फोटो दियो ना, बजन। चले बजबी, चले बजबी। मारू ना। ठीक। सबके फोटो आबि गेल छै। की होइ छै? नागपाल भैया वीडियो क्वालिटी गुड नहीं है। हाँ लाइव चल रहल छै। आओ खड़ा रही। लाइव चल रहल छै। लाइव चल रहा है, गलत। यूट्यूब पर देव। चलो नहीं देख ला। अरे स्टैंड खोल गयो। गैदरिंग रह दे ने कने भाई उठ जेते तखन। हाँ, ओते देर एके गो चीज नहीं देखा। है आने ले एक बार आने घुर जो। अपने कुछ कहे नहीं चाहिए, हम कहबे अहाँके अपने लाज लगैया। की लागै? अहीँके चलै छै दोस्त। हाँ दोस्त, बोलियो ना हम कुछ। एक बार चारू बगल घूम जो। एक भऽ गेलै की बजियौ, की बजै छी? यो करू बोलो, ओ के पूरा ग्रामीण कान में नहीं लगो मैं छी बोलियो ना, पूरा ग्रामीण का भोज। हमारे गांव में पूरा ग्रामीण का भोज आरंभ हो चुका है, भोज शुरू हो चुका है। तो जितना भी काम करता है सब काम करता है ये। भोज खिलाने वाला का बारीक सब अपना अपना सामान पर पूरा तैयारी रहें। धन्यवाद। की चले जय देव।